तकर बाद कहलकै कि फेफड़ाके प्रॉब्लम हइ, तऽ सेहो आराम भऽ गेलै। आब लास्टमे कहलकै कि किडनीके प्रॉब्लम, तऽ किडनीके प्रॉब्लम हइ तऽ ओ कहलकै कि लऽ के जाइके पटना। तऽ पटनासँ लऽ के जेबै तऽ पूरा व्यवस्था छलैए भऽ गेल। तऽ व्यवस्था छलै भऽ गेल, तऽ आब ओ हमसभ ऑक्सीजन निकालि देलखिन ओहि आब ओ भिनसरमे सब आदमी छलै विचार नहि कि कि लऽ के जेबै हम। तऽ आब ओहि जगह की भेलै कि आब एम्बुलेंसके हम बजेलियै। आब एम्बुलेंसके बजेलियै तऽ आब मास्क लगाके अनतै ने, से हइ ने, से निकालि देलकै। हँ। के छियै अहाँ? मधुबनी के हार्ट हॉस्पिटल ने फिर एक 40 वर्षीय प्रहलाद मंडल का जान ले लिया। नमस्कार, आप देख रहे हैं टीएम न्यूज, मैं हूं आपके साथ शक्ति। बताते चले, मधुबनी नगर निगम अंतर्गत 16 नंबर वार्ड का प्रहलाद मंडल, जिनका हार्ट हॉस्पिटल में इलाज चल रहा था। ग्रामीणों के द्वारा बताया गया कि कल जब हॉस्पिटल के दूसरे फ्लोर से ग्राउंड फ्लोर पर मरीज को लाया गया, तब एकदम वो सही था और 4 दिनों से उनका इलाज भी चल रहा था। फिर अचानक से डॉक्टर के द्वारा बताया गया कि उन्हें किसी अच्छे अस्पताल में इलाज कराने की आवश्यकता है। सब कुछ होने के बाद जब एम्बुलेंस में मरीज को रखा गया, तब मरीज को ऑक्सीजन लगाना डॉक्टर साहब और उनका स्टाफ भूल गए। ग्रामीणों का कहना है कि इलाज के दौरान डॉक्टर ने मरीजों में लगी ऑक्सीजन को हटा दिया, जिससे मरीज को ऑक्सीजन की कमी से मौत हो गया है। और जब डॉक्टर से पूछा गया तो उन्होंने बहाना बनाते ही बोला कि मरीज का दोनों किडनी फेल था। यह बात ग्रामीणों तक जैसे ही पहुंचा, सभी आक्रोशित होकर के हॉस्पिटल पर हल्ला बोल किया। मौके पर राजनगर थाना अपने दलबल के साथ पहुंचकर अपने सूझबूझ से आक्रोशित ग्रामीणों को शांत करने में सफल हुआ। जानकारी के लिए बता दें, मृतक प्रहलाद मंडल के 4 बच्चे और जिनके 3 लड़का और 1 लड़की है और चारों बच्चों का क्या होगा? में ऐसा समस्या साल भर में कई निजी अस्पताल में देखा गया है। क्यों नहीं ऐसे संस्थाओं पे कोई कार्रवाई किया जाता है? जब तक लूट घसूट होता रहेगा, तब तक ऐसे निजी अस्पताल में ऐसा होता ही रहेगा। मैं आग्रह करूंगा स्वास्थ्य मंत्रालय से जो इन समस्या पर छलै? मरीज के विशेष के ध्यान दे। आइए हम जानते भैया हैं लगवा परिजनों का सॉरी, हम क्या भैया कहना लगता हो। है। की समस्या छलै? समस्या छलै अहाँके जे 1:42 में अहाँके राइफल केलखिन हँ पटना। पटना राइफल केलखिन हँ। एम्बुलेंस अहाँके मतलब ई दरभंगासँ मंगायल गेलैए। 20,000 रुपया एम्बुलेंस वलाके देल गेलै। ताहिके बाद अहाँके ऊपरसँ जे नीचा उतारलखिन तऽ ऑक्सीजनके जो मास्क होइए से निकालि देलखिन। ओहिपर ओ डेथ कऽ गेलखिन। मतलब ऑक्सीजन हटा देलखिन? हटेलखिन आ डेथ केलखिन। बाँकी बाजैत भूखे सबटा एलखिन हँ, बूढ़ी माय, बूढ़ी माय करे। अच्छा, मरीज के की नाम छलै? प्रहलाद मंडल नाम भेलन। कतऽ के निवासी छलखिन? मंगरौनीके। कथी छलै समस्या जे इलाज चलै छलै? हार्टके पहिले प्रॉब्लम छलनि हँ। ताहिके बाद कहलखिन, आओर की कहलक बौआ? ओ छलैए पहिले हार्टके छलैए शिकायत, तऽ ओ हार्टके आराम भऽ गेलै। तकर बाद कहलकै कि फेफड़ाके प्रॉब्लम हइ, तऽ सेहो आराम भऽ गेलै। आब लास्टमे कहलकै कि किडनीके प्रॉब्लम, तऽ किडनीके प्रॉब्लम हइ तऽ ओ कहलकै कि लऽ के जाइके पटना। तऽ पटनासँ लऽ के जेबै तऽ पूरा व्यवस्था छलैए भऽ गेल। तऽ व्यवस्था छलै भऽ गेल, तऽ आब ओ हमसभ ऑक्सीजन निकालि देलखिन ओहि आब ओ भिनसरमे सब आदमी छलै विचार नहि कि लऽ के जेबै हम। तऽ आब ओहि जगह की भेलै कि आब एम्बुलेंसके हम बजेलियै। आब एम्बुलेंसके बजेलियै तऽ आब मास्क लगाके अनतै ने, से हइ ने, से निकालि देलकै। हँ। के छियै अहाँ? जे जिनकर मौत भऽ गेल, हुनकर के छियै? हमर पापा अइ ओ। अच्छा, पापा छै। तऽ अहाँके की नाम अइ? रोहित मंडल। कतऽ के निवासी छियै? हम मंगरौनीके। तऽ ओहिके बाद फिर डॉक्टर के द्वारा आश्वासन की देल गेल? आश्वासन हँ, गलती है तऽ मानैए ओ सब। डॉक्टर गलती मानै? हँ। डॉक्टर अहाँके जे एम्बुलेंस जे ड्राइवर छलखिन हँ, ओ कहलखिन जे अहाँके लापरवाहीके कारण भेलैए कि एम्बुलेंसवला अहाँके लमसम 1-2 घंटा सभटा छलत तऽ ठीक छै। ताहिके बाद ओसभ ई मैनेजर जे छथि से कहलखिन छलनि जे मैनेज हम करवा रहल छी। 5 मिनट होइत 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 अहाँके 4:30 बजे तक हमसभ इन्तजार केलियै। ताहिके बाद ई अन्दर चलि गेला ऊपर दुतल्ला पर। दुतल्ला परके बाद हमसभ छलहुँ अहाँके हॉलमे बैठल। ताहिके बाद ई अहाँके बैग तैग लऽ कऽ ओ गेटके गेट खोलि कऽ भागै जाइ छलखिन डॉक्टर। डॉक्टर भागै छलै। ताहिके बाद हमसभ जे छै अहाँके से ओकरा ख्याल लिअ, तब फेर अन्दर थाना मंगेलक। अस्पताल में एम्बुलेंस नहि छलै जहाँ बाहर से? नहि, नहि देलखिन एम्बुलेंस। कहलखिन खराब छै। अच्छा, एहिसँ पहिले मरीज ठीक ठाक छलखिन, बस नॉर्मल हुनका शिकायत छलै? हँ, बिल्कुल।